एखन हमरा सब पिण्डारूचमे छी, अर्थात पिण्डारूच के नाम अबैत देरी जे छै से चन्दा झाके नाम हमरा सबके स्मरणमे अबैत अछि। आओर पिण्डारूचके ई जे छै से उप शास्त्री संस्कृत महाविद्यालय पिण्डारूच छै आओर प्राथमिक विद्यालय मोहन मठ केवटी दरभंगा, मतलब ई जतेक जे जगह छै एहिठाम कोन तरहक जे बाढ़िके स्थिति छै से अहाँ देख सकै छियै जे विद्यालय लगभग जे छै से पानि अन्दर तक घुसि गेल छै। संस्कृत जे ई प्राथमिक विद्यालय जे छै ई प्राइमरी इसकुल छै तकर ई स्थिति छै। तऽ कुल मिला कऽ जे बाढ़िके स्थिति छै ओ लगातार विकराल भेल भेल जा रहल छै। स्थानीय निवासी छथि, हिनकासँ हम कहबनि कनि एक रत्ती अहाँ एम्हर आबी आ किछु बातचीत हिनकासँ हम करब। तऽ ई स्थिति देखियौ कतेक विकराल स्थिति बनल छै जे पिछला 3-4 दिनसँ जे बरखा भेलै आ बरखाके बाद जे बाढ़िके पानि एलैए ताहिसँ स्थिति लगातार विकराल भेल जा रहल छै। की नाम अइ अहाँके? हमर नाम गंगा चौपाल अइ। गंगा चौपाल। तऽ ई पानि कए दिनसँ जे छै से एम्हर छै? लगभग जे अहाँके 7-8 दिनसँ पानि छै। दिनसँ पानि छै। तऽ ई बाढ़िके पानि छै या बरसातके पानि छै? बाढ़िक पानि छै। बाढ़िक पानि। बाढ़िक पानि छै। कोन कोन नदीसँ जे छै से? बागमती छै। बागमतीसँ। बागमती छै, या बगलमे बागमती छै। अच्छा। बगलेमे छै। एहिठामसँ जेबै अहाँ, पुल पुल छै ओहि पारमे, टूटलो छै पूरा, ओहि पारके पूरा फसल बुड़ि गेल छै। तऽ ई अहाँके पिण्डारूच जे बस्ती छै से कोन तरहे प्रभावित भेलैए एहि बाढ़िसँ? बाढ़िसँ। बाढ़िसँ। हँ, मतलब कोन तरहे, मतलब जान मालके नुकसान सेहो छै? जान मालके नुकसान से एहि पारमे कम छै, ओहि पार पिण्डारूचे छै इहो, ओहो पार, तऽ ओहि पारमे ज्यादा क्षति छै। एहि पारमे कम क्षति छै, ओहि पारमे ज्यादा क्षति छै। ओहि पार टूटि गेल छै ने छड़की। ओ चन्दा झाके डीह कतऽ छै? ओहि पार। अच्छा, चन्दा झाके डीह ओहि कात छै, ओहि नदीके ओहि पार। अच्छा। बागमती। आओर एहिठाम जे छै से की सब चीज छै? कनि एम्हर आब, हम राजीव जीके कहबनि कि कनि एम्हर आबथि, कनि अहाँ एम्हर आउ। एहिठाम जे छै से हमरा पंचायत सरकार भवन जे छै से पंचायत भवन जे छै से ओहिठाम अहाँ देख लियौ जे पंचायत भवन पिण्डारूच पंचायत भवन जे छै ओहो प्रायः जलमग्न छै, ओहो पानिमे डूबल छै। ओहिके बहुत रास नीचाँके जे भाग छै, हम राजीवके कहबनि कि एस्टैब्लिश करथि कनि बढ़िआँसँ, तऽ बढ़िआँसँ आनिकऽ जे छै एकरा क्लोजअप लऽ कऽ एकरा एस्टैब्लिश करथि। तऽ ई स्थिति जे छै से पिण्डारूच पञ्चायतके छै। तऽ पिण्डारूच ई जे पञ्चायत छै, मतलब एहि बाढ़िसँ पिण्डारूच पञ्चायतमे कएटा गाँव अबै छै से हम अथी जानऽ चाहब, आओर बाढ़िसँ कतेक मतलब पञ्चायतके कोन कोन गाँव इफेक्टेड छै? पंचायतके अभी जे पिण्डारूच छै पंचायतके इफेक्ट छै। ओकरा बाद एहिके बाद मोहम्मद मोहम्मदपुर पड़ि जायत अहाँके, ओहि बाद माधवपट्टी कारज पड़ि जायत ओम्हर, एहिके बाद टेक्टार पड़ि जायत एम्हर। बस एतबे छै बाढ़िके प्रभाव। तऽ कुल मिला कऽ जे स्थिति छै से लगातार विभत्स भेल जा रहल छै। अच्छा, पानि जे छै से घटि रहल छै या बढ़िए रहल छै? पानि घटैए, रुकल छै एखन। रुकल छै? हँ, काल्हिसँ जे रुकल छै। काल्हि खुना किछु घटलै जे एहिपर पानि छलैए। अच्छा। एहिपर पानि छलैए, ई रोड छपि गेल छलैए। तऽ कुल मिला कऽ ई जे पानि छै बाढ़िके ई सड़क पर आबि गेल छलै। हम राजीव जीके कहबनि कि कनेक एक रत्ती ई चीज देखाबथि जे एहिठाम तक पानि छलैए। एहिठाम तक देख सकै छियै जे एहिठाम तक पानि छलै। किछु पानि जरूर कम भेलैए, लेकिन हँ, लेकिन स्थिति जे छै से यथावत बनल छै। आओर अगिला 2-3 दिन जे छै से बारिशके सेहो सम्भावना छै, बरखा भओ रहल छै, आइयो बरखा भेलैए। तऽ ओहिमे जे ई स्थिति छै से लगातार विकराल बनल जा रहल छै। ई पिण्डारूच आओर पिण्डारूच कोन तरहे जे छै से बाढ़िसँ एखन घेरायल छै से अपने सब देख सकै छी। सहयोगी राजेंद्र झा, राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, पिण्डारूच, केवटी, दरभंगा।